पहिले पहिले आदमी सब जब टॉयलेट करै छलै बाहर जाके, जहिया घर में शौचालय के पहिले व्यवस्था नै होय छलै, तब टॉयलेट केला के बाद जे ओकरा सब पोखर में जाय छलै धोए ला, ओय के बाद हाथ के माइटे ल के मटिया लै छलै। आ माइटे ल के मटियाला के बाद ओकरा सब के 100% हाथ में के जम कीटाणु मर जाय छलै। बात तो सही है। आ ओकरा सब ओय टाइम में ओकरा सब बेसी जिए छलै, हुनका आदमी सब से अपने सबके सबके ख्याल हैत। आ गाम में अखन तो आदमी सब बजैत रहे छै से हुनका आदमी सब निरोग होय छलै, बहुते जिए छलै। लेकिन अखन टॉयलेट केला के बाद एक तऽ टॉयलेट के सब दिना सफा करे, घसे टॉयलेट के चमका देने रहे छै। आ प्लस टॉयलेट से निकलते 99% 9% वाला कीटाणु मारे वाला हैंड वाश वो यूज करे छै। आ तैयो कतऽ से कीटाणु घुसि जाय छै आ बीमारी भऽ जाय छै, अचम्भ के बात छै।